की हाल चाल अहाँ सबके। तऽ छलहुँ कनि बिजी, कियाकि मामाजी हमर एक्सपायर कऽ गेल तऽ ओहीमे छलहुँ हँ कनि। तऽ काल्हि नौकेश छलै, तऽ देख रहल छी पूरा टकला। आओर आइ छै एकादशा। तऽ फिलहाल जाइ छी कनि हम, ठण्डा लागि रहल छै तऽ टोपी लऽ लै छी एकटा नया। बहुत ज्यादा ठण्डा लागि रहल छै, हवा बहि रहल छै, तऽ मोन खराब हुअसँ नीक छै काज छै तऽ नीकसँ रहैके। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे, आइ पूरा दिनका ब्लॉग आओर की सब होइ छै, घाट पर सेहो हेतै, एकादशा छै तऽ बनल रहियौ। आओर देखबै वीडियो जे नहि डालै छै ने, रीच पूरा कम भऽ गेलैए। तेहन तेहन बात भऽ जाइ छै ने बीच बीचमे जे दिमाग स्थिर नहि रहै छै, तऽ वीडियो नहि बना पाबै छियै। तऽ बनल रहियौ आओर आइके पूरा ब्लॉग, काल्हिके, परसूके लगातार देखियौ। कते ठाम की होइ छै कि पोखरि साइडमे घाट अलगसँ, घाट पर मतलब बनाउ करची तरची दऽ कऽ खरही वगैरह सबके बनायल जाइ छै। आओर एहिठाम ने पूरा बनायल गेल छै, मतलब इएह काज लए बनायल गेल छै। पोखरि छै हम दुर्गा स्थान आओर घाट पर ही बनल छै। गाय हैया, गाय जे सब गोटा आयल छथि। देखियौ आब काज स्टार्ट हो। केरा पात, केरा के घोर, ई भऽ गेल कटहर के बाकी सामान सब सबटा आयल। सब सामान सब रखायल छै आ टोटल भैया रखायल छै। एहिमे बाउल, जे बाउल के काज होइ छै। तऽ देख लेलियै टोटल सामानके, आब शुरू होइवला छै। फिलहाल चलै छी मधुबनी, एकटा टोपी लऽ कऽ पहिले आबै छी। दाढ़ी नहि रहै छै तऽ मुँह छोट लागै छै, बड्ड छोट, धियापुता जकाँ। लेकिन हम धियापुता आब छी नहि। देखियौ भैया, आर सामान सब भैया राखल छै। आर आधा घरमे ओहि कात बाड़ीमे बनि रहल छै, आधा हैया सामान राखल छै। देखै छै कोबी सब कीन कीन कऽ। तकर बाद बनि जे रहल छै खेनाइ, ओतऽ लऽ चलै छै। ई देखै छियै आरामसँ हैया सुतल छै। ए ए उठ, देखियौ, देखै छियै ई छै लेब्राडॉग, लेकिन लेब्राडॉग के बच्चा छै। हाय नहि मारै छै, हमरा नाम नहि लगो। गाय सब हैया हैया खाना एहिठाम बनि रहल छै। टोटल आ पूरा दिन बनतै, आ बनल रहियौ, पूरा अपडेट रहत पूरा, कोनो ओहिमे। देखियौ शुभारम्भ करऽसँ पहिले की हाथमे रहै छै अगरबत्ती आ गंगा जल, पूरा शुद्ध कयल जेतै। सब चीज शुद्ध भऽ गेलै। सब कटेलियै आर अगरबत्ती जरतै, काजके शुभारम्भ। तऽ मधुबनी आ बैस कऽ जेबै। है नहि मौसी माँ, हमरा नहि, नहि मजाक नहि, नहि नहि, हम नहीं मजाक के लियो, हम मजाक के लियो, हमरा बुझल है, हमरा मजाक के लियो। हम दुआरे जे तू हाथ धो, हमरा बुझल छला नहीं। मधुबनी जाय काल में देखियो 500 रुपया भेटलै जबरदस्ती। ई देलहा पाइ छै, अपन पाइ खर्चा नहि हेतै। आओर देखै छी 500 रुपयामे की सब होइ छै। खेनाइ पिनाइ बनल रहियौ आ चलैत रहियौ। हवा लागै छै बढ़िआँ, ठंडो लागै छै। तकर बाद ई है मंगरौनी के रोड, मंगरौनी के रोडक हाल। रोडे बाबा। हँ। भऽ गेलै तऽ एकादश रुद्र देखै छियै। देखियौ एतऽसँ रास्ता पूरा खराब छै एकदम। ई आबि गेलहुँ आब काली मंदिर मधुबनी। दुनिया जहान के बाजार एहिठाम लागै छै। एकोटा चीज एहन नहि छै जे एहिठाम नहि भेटत, सब चीज भेट जायत। टोपी के दाम कते छै? 140 कहलियै यौ, 140 वाला टोपी छै ई। कमेंट करबै अहाँ सब कते के टोपी छै। टोपी लेबाक छै, ई टोपी लऽ लेलियै एकटा, ठीक छै। आब चलू आब ऊनी टोपी एकटा लेबाक है हमरा। तऽ जा धरि ठंडा छै ता धरि कनि टोपी टेढ़ भऽ जाइ छै बहुत ज्यादा। आरामसँ गाड़ी चलाउ, उच कऽ भैया एहिमे? हँ, एहिमे भेट जायत। टोपी पकड़ू, ई पहिर लिअ। ई सब टोपी छै, ब्लैक में नहि छै? आओर कोन कलर छै? और दूगो लागल छै ऊपर में। ई वाला कलर छै, इएह छै से। ई कलर मजा नहि अबै छै। मिलिट्री कलर छै एगो ई कलर। मिलिट्री हमरा फौजमे नहि जयबाक छै भैया रे। एहनेमे लऽ लै छी की? ई नीक लागै छै, गर्दनो झपायल रहतै ओहो छै। एखन ठण्डाके बेसी छै ने सीजन। पहिले कनि पसन्द कऽ लै छी नीक कोन लागै छै। ब्लैक ई ठीक छै, ऊनी छै, तरोमे बढ़िआँ छै की। इएह लऽ लै छी। और की लेबै? दूटा सेट छै। नहि, आओर किछो नहि चाही, एहि लए आयल छलहुँ हँ। पहनबै कि पन्नी में दऽ दियौ? एकरा धऽ दियौ, पन्नीमे धऽ दियौ ओकरा। भऽ गेलै, टोपी लिया गेल। आब आब चलू घर पर। अहाँके केस कटेबाक नहि यौ? ई एखन केस नहि कटेला है। हिनकर सबके असोच एक दिन बदियाद सेहो चलि गेलखिन तऽ एक दिन बढ़ि गेलै, ताहि दुआरे ई आब टकला हेता। हम टकला भऽ चुकल छी, टोपी पहिर लै छी। आब आब चलू सीधा घाट पर। आयल छी तऽ कनि चाय पी लै छी। देखै छियै ई सब राखल छै। दूटा दूटा चाय, बस चाय। हाँ चाय, चाय पी कऽ कनि मूड फ्रेश, आओर मूड फ्रेश कऽ कऽ फेर घर। काज बहुते छै आइ, तऽ काज करैके छै। बैसल कतऽ छी से बुझबै, देखबै अहाँ सब। बैसल छी हमसब पोखरि कातमे, आओर एकर नाम छै पोखरिके गंगा सागर पोखरि। बैक कऽ कऽ देखाबै छी, एकदम शानदार नजारा लागै छै एहिठाम जे चाय पीबै तऽ आहा। देखियौ बैसल छी एहिठाम, बर्तन तर्तन सब राखल छै धोए तोए लए चारू कात। बैस गेला, आब इहो टकला हेता। मुड़ी से लगा पैर तक छील दियौ पूरा, मुड़ी से लगा पैर तक छील दियौ। ई सब ठीक है, हाँ। मोछ नहि छिलेबै? मोछ हाँ। नहि छिलेबै, my बाबू अपन जिंदा है। हाँ, नहि my बाबू छिलेबाक है तऽ मोछ नहि छिलेबाक। हाँ ठीक छै, अपना ज्ञान को अपने पास रखे। हमरा देख कऽ कहि रहल है नहि जे नहि, माय बाप रहए तऽ मोछ नहि छिलेबाक चाही, लेकिन हम पहिले छिला चुकल छलहुँ ताहि दुआरे छिलाबऽ पड़ल है। तऽ हमर मोछ तऽ देखने छियै ने केहन तगड़ा होइ छै एकदम। फेर भऽ जेतै एक महीनामे एकदम ओहने तगड़ा, फेर मारबै सो ताउ। पूरा फुला दियौ एकदम। चूड़ा हमरा जेना। हाँ, हमरा हो चूड़ा तऽ जकाँ एक बेर पानि दै छै तऽ फुलि जाइ छै। हाँ। ई तऽ 10 बेर पानि देला पर नहि फुलै छै। हमर केसमे 15-20 मिनट लगतै फुलबै लए, पानि दैत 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 परेशान, तब तेहन टाइट औंसिया केस छलैए, पूरा भीज गेल। हम अहाँके तऽ सट सट कटा जायत। हम स्टेट करबेने रहियै ने। स्ट्रेट करबे नहि रहियै। टोपी एडजस्ट नहि करो साला, टोपी टेढ़ छै कि माथा ओकरा टेढ़ आब छै? किछु नहि करियौ अहाँ, हम हाँ? adjust करबै। टोपी टेढ़ छै कि माथा? माथा तऽ हमर टेढ़ नहि है, टोपी टेढ़ है। सूट नहि करै छै सब पर टोपी, हमरा पर टोपी सूट नहि करल, ताहि दुआरे ओ टोपी लेलियै जे माथमे हरदम पहिरने रहब। एहि टोपीके खोलि कऽ राखि देबै। कहियो नहाय जे नहि छियै ओहि दुआरे एते रुसी निकलैए, बुझलियै? गर्दा छै ओ। गर्दा 10 दिन कथी से रहतै? शैम्पू साबुन नहि लगेलियै तऽ 10 दिनसँ शैम्पू साबुन कीनऽ लगेलियै, असौच में नहाइतो नहि छियै। हाँ यौ। नहेतै तऽ एहन निकलतै यौ। 4 दिन तऽ अहीं संगे नहेलहुँ हेँ। काल्हिो नहेलहुँ हेँ। आइ नीकसँ एके बेर नहायब की रगड़ि कऽ। आइ तऽ रगड़लो नहि है। माटि लऽ कऽ रगड़ि लेब। माथा सुन्न बुझायत। हल्का लागै छै लेकिन आब माथा हल्लुक लागैए ने। ट्रेनसँ कनि मुँह देखू। आ डायनासोर के जेना पीछामे रहै छै तेनाहिए अहाँके अछि एखन। देखायब वीडियो हम अहाँके। हँसू नहि, हँसू नहि। अरे बा, ई की कऽ लेलियै यौ? टकला भऽ गेलहुँ पूरा। I am मामा ठाकुर। मामा ठाकुर। पाइ दियौ ने। पाइ दियै? पाइ हम दियै? पैघ भाय होबऽ के फर्ज निभेबै ने। अरे बाप रे बाप, एहि बेर खाली चूना लगेबै। हाँ। लिअ, लाइमे सबटा खा सकै छी ने सर? और नहासँ पहिले कनि जनउ गठिया लै छी। जनउओ छै बदलैके, कियाकि काल्हि बदल अथी भेलै तऽ जनउ नहि बदलि पेलियै, तऽ जनउ बदलैके छै। जनउ गठियाबऽ आबैए तऽ अपनेसँ गठिया कऽ शुद्ध कऽ कऽ मन्त्र पढ़ि कऽ फेर पहिर लै छी जनउ। ठीक छै। आ पान दाँत दाँतमे फँसि गेला सेहो। देखियौ जनउ केना गठियाबल जाइ छै से बतबै छी अहाँ सबके। जिनका जिनका नहि अबैए ओ चीज देख लेब। हँ, हम जनउ गठिया लै छी पहिले। हमरा सब चीज आबैए। ले लिअ ना, टोपी राखि दी। सिखा रहल छै लोक सबके। महाराज पर केस कटेल के ना पहिरता थी। राख ना तो गई। पैंट के ससारि लेतहुँ ने। पैंट के क्या ससारू? पियर लागत पैंट में। लागऽ दियौ, उजरा गेलै जे। भऽ गेलै। पियर लागत पैंट। बाबा अपना 3 परवल और 5 परवल दूटा होइ छै, तऽ हमरा सबके 3 परवल। अहाँ सबके कै परवल होइया से लिखब कमेंट। ना तो टोपी आन गेलो हुआ छो मामा मम्मी ला पहिर ले। बहुत मस्त छो पहिर। फेंक देबै उजे। ठीक है बॉस। मरो मरो, टाइट कऽ दै छी। कपड़े के साइड रहल। ई तऽ काला कलर छै। हम टोपी किनलियै तऽ हम तऽ आशीष भाजी वाला लऽ लेलियै। कतले हँसै छी गे? भऽ गेलै। क्या परवल के गठिया होइ छै? हमर 3 होइ छै ने। सबके 3। सबके 3 कतऽसँ होइ छै? सबके 5, तोरा सबके 5 होइ छै। अरे नव के 3 होइ छै। है, 5 होइ छै, 7 होइ नव छै। अलग खानदानके छै ने, ताहि दुआरे। 9 7 भैया छथिन। लाइ छै नव के मूड़न भेलै। धोती में की कऽ देलियै यौ? पाछा लागल है। आब तऽ अरे लाइट गिर पड़लै। नहीं तऽ यौ। धोआ नहि सकै छियै। नहीं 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 नहीं। हाँ, ओकरा काटि लो। चप्पल किया आइ पहिरने छियौ यौ मोचंड? ई बात छै ने। हम नहि चिन्है छियै। मुँह खोलि कऽ धोती में धऽ। हँ, एना देखियौ ने। आ जाइ छै। एकरा एहि दुआरे एहिठाम के बान्हि दै छियै कबाड़ा कि लगबै। दोबारा फेर खुजि तुजि नहि जाय, कियाकि खुजो जाइ छै बहुते जनउ, तऽ एहिठाम नहि खुजै छै। ठीक छै, आब एकरा तोड़ि कऽ भऽ गेलै। ई भऽ गेल जनउ। आब बहुते गोटाके जाके एना कऽ टाँगि दै छै। टाँगऽके तरीका होइ छै, एना कऽ कऽ, एना कऽ करू। ई भऽ गेल एकटा फन्दा। ठीक छै, आब जखन चाहबै तखन निकलि जेतै, ओझरेतै नहि। एना कऽ कऽ, फेर एना, ई लटकि गेलै। आब एकरा कतहु टाँगि देबै आओर नहा कऽ धारण कऽ लेल जेतै ई जनउ। तऽ भऽ गेलै, शुरू भऽ गेलै। ओकरा पहिरू। एकरा मोड़ि कऽ आओर चार पर फेंक दियौ।